नमस्कार, ई मिथिला चैप्टर अइ। एखन उपस्थित छी हमसभ एकटा विशेष गपशपके लऽ कऽ आ एहि गपशपमे हमर एखनके अतिथि छथि अमित पाठक जी। अमित पाठक जीके नाम अपने सब जनैत हैब। अमित पाठक जी मैथिलीके युवा गीतकार छथि। हिनकर एकटा किताबो प्रकाशित छनि राग उपरागके नामसँ। बहुत चर्चित प्रशंसित रहल ओ पोथी आ संजोगक बात ई जे ओहि पोथीपर अमित पाठक जीके साहित्य अकादमीके युवा पुरस्कार सेहो प्राप्त छनि। आइ हिनकासँ गपशप करब मैथिलीके गीत सङ्गीतपर। अमित जी, पहिले हम ई बुझऽ चाहब जे गीत जे शुरू केलियै अहाँ लिखनाइ वा गेनाइ, अहाँके बहुत रास फेसबुकके लाइवके वीडियो सब अइ जाहिमे अहाँ गीत गेने सेहो छी, तऽ ई शुरू कतऽसँ भेल गीत गाबैके यात्रा? गीत लिखब या गायब ई यात्रा हमर गामहिसँ शुरू भेल अछि। गाममे एकटा वटवृक्ष कहि सकै छी मैथिली गीतके, मधुप जी, हुनकासँ प्रेरणा लैत हम गीत लिखब प्रारम्भ केलहुँ। आओर गाममे लोकसभके देखियै कीर्तन भजन सभमे गाबैत तऽ अपनो सेहन्ता हुए जे गाबी, तऽ किछु किछु प्रयास करैत रहलहुँ। वएह कहियो काल मोन बहटारै लए प्रयास चलैत रहैए। कतेक दिनके यात्रा रहल गीत लिखऽके खातिर? गीत लिखबके यात्रा जहाँ तक छै तऽ बचपनेसँ ई चलि रहल छै, लेकिन सभक सोझाँ एलै सोशल मीडियाके माध्यमसँ। अच्छा, फेसबुकके माध्यमसँ। अमित पाठकके गाम कोर्थू छनि। कोर्थू वएह गाम अइ जे गाममे मधुप जीके घर छनि, हरिनाथ झाके डीह छनि आओर मारिते रास एहन बहुत लोक, जनक जीके नाम अपने जनैत हैब, ओही गामक लोक छथि। ओही गामसँ अमित सेहो अबै छथि। अमित जी, लेखनके सम्बन्धमे आमतौर पर ई होइ छै जे दू रङ्गक बात छै। एकटा तऽ होइ छै जे लोक अपना मोन बहटारै लेल लिखैए, स्वान्तः सुखाय जकाँ अपना अपना लेल लिखै छी। एकटा होइ छै समाज लेल लिखै छी। अहाँ कोन रस्ताके चुनै छी लिखै कालमे? देखियौ, हम जहन प्रारम्भ केलहुँ तऽ ओ स्वान्तः सुखायके लेल भेलै, लेकिन धीरे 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 जखन बाँकी लोकसभके पढ़नाइ शुरू केलहुँ तहन ई बुझऽमे आयल जे साहित्यके मतलब केवल स्वान्तः सुखाइए टा नहि होइ छै। अहाँके साहित्यसँ समाजके भला होइ, देशक भला होइ, ओ बेसी नीक हेतै। तऽ ताहि प्रयासमे एखनो आब लागल छी हम जे समाजक लेल किछु लिख सकी। जहन लेखक कोनो समाजके बात करै छै तऽ अहाँ जेना समाजके गप केलियै तऽ कोन समाजके गप कऽ रहल छी अपने? मिथिलाके समाज, गामक समाज वा जतऽ अहाँ रहै छी पटनामे ओतऽके समाज, ककरा लेल? अहाँ जाहि समाजमे जीबै छी, चाहे अहाँ गाममे जीबै छी या बाहर जीबै छी, अहाँ बाहरो जीअब तऽ गाम अहाँके भीतर जीबे करत। तऽ तैँ ओ समाजके हितके सोचैत किछु लिखबाक चाही, लिखबाक प्रयास करबाक चाही। अमित जी, अहाँके जतेक गीत हम मने देखने छी वा पढ़ने छी वा सुनने छी, ओहिमे बेसी जे गीत अइ अहाँके से गामके बिम्ब लैत रहैए गीत, ओ गामक गप करैत रहैए ओ गीत, या तऽ प्रेमके गप करैए या गामके गप करैए या भगवानके गप करैए, एहि सबके गप करैए। जखन कि मैथिलीमे गीतके एकटा बहुत लम्बा परम्परा छै, दू धारके परम्परा। एकटा तऽ जे आध्यात्मिक परम्परा, आध्यात्मिक नहि, ओकरा परम्परागत परम्परा कहल जाय तऽ परम्परागत जे स्टाइल छै मैथिली गीतके, तहियोमे बहुत रास गीतकार भेलखिन। जे मैथिलीके जे परम्परा तोड़िकऽ जे गीतकार सब भेलखिन, जे समाज लेल लिखलखिन, जे नया नया चीजके लेल लिखलखिन, ओकरो एकटा लम्बा परम्परा छै। एखन हमरा डॉक्टर धीरेन्द्रके नाम मोन पड़ै छै, जे डॉक्टर धीरेन्द्रके बहुत रास गीत छनि एखन सामाजिक लेल, जरा साहित्यिक गीत कहि सकै छी, माया बाबूके गीत सब छनि। अहाँके ई दुनू परम्पराके देखैत कोन परम्परामे अपन गीतके फिट देखै छियै पड़ैत? हम अपन गीतके कोन परम्परामे फिट रखबै ओ हमरा पर निर्भर नहि करै छै, ओ समीक्षक लोकनिके काज छनि। लेकिन हम दुनूमे सँ ककरो छोड़ऽ नहि चाहै छी। हमर परम्पराके एगो अलग महत्व अछि आओर समाजक लेल जे हितकर होइ, एखुनका समाजक लेल जे हितकर होइ, सेहो ओतबे महत्वपूर्ण छै। तऽ तैँ दुनू चीज चलै ओ बेसी नीक हेतै। एखन अमित कहै छलाह जे दुनू परम्परा मने दुनू बात हिनका गीतमे अयबाक चाही। हालाँकि पाश कहने छथि जे बीच का कोई रास्ता नहीं होता, दो नाव पर पैर राखब एकटा बहुत जोखिमवला काज छै। तथापि मैथिलीके एकटा गीतकार ई कहऽ चाहि रहल अइ जे अपन परम्पराके राखी, मने ई कहऽ चाहि रहल छथि जे अपन पूर्वजके जे अनुभव छै तकरा अपनामे समाहित करैत नव समाजके बात करी। अमित जी, अहाँके पोथी आयल राग उपराग आ ओकरा पुरस्कारो भेट गेलै, युवा पुरस्कार साहित्य अकादमीके पुरस्कारके पहिलेके लेखक आ पुरस्कारके बादके लेखक अहाँ स्वयंके केना देखै छी? ओ कतेक परिवर्तन आयल पुरस्कारसँ? ओहिसँ पहिले केहन रही, बादमे मनस्थिति की भेल? पुरस्कारक बाद एकटा जवाबदेही तऽ आबि जाइ छै जे अहाँके एकटा संस्था केओ पुरस्कृत केलक तऽ ओ किछु अहाँसँ उम्मीद करै छै, तऽ अहाँ ओहि उम्मीदपर कतेक ठाढ़ होइत छियै से अहाँके विचार करऽ पड़त आ ओहि दिशामे अहाँ काज करू, से बेसी नीक हेतै। माने पुरस्कारके बाद अहाँके लगैए जे जिम्मेदारी आओर बढ़ि गेल? बढ़ि गेल समाजके प्रति। बिल्कुल। समाजके जखन गप होइ छै तऽ राजनीति बीचमे अबै छै। जखन राजनीति अबै छै बीचमे तऽ लेखकके अपन एकटा निर्धारण करऽ पड़ै छै जे हमर विचार की अइ राजनीतिपर। अमित पाठकके की विचार छनि राजनीतिपर? हमर विचार अछि जे राजनीतिमे अहाँ जनताके हितमे सोचिके बात करू। चाहे सत्ता अगर नीक काज कऽ रहल छै जनताके लेल, अहाँ तकरो समर्थन करियौ, आओर अगर ओ खराब करै छै तकर विरोध सेहो करियौ। एकतरफा नहि हेबाक चाही जे हम केवल विरोधके लेल विरोध करै छी या समर्थनके लेल समर्थन करै छी, से नहि हेबाक चाही। मने लेखकके जिम्मेदारी अहाँ हिसाबसँ ई हेबाक चाही जे अगर सरकार नीक काज कऽ रहल छै तऽ ओकरा एप्रिसिएट करू, अगर ओ खराब काज कऽ रहल छै तऽ विरोध। मैथिलीके जखन लेखक छथि अहाँके सङ्गी बहिनपा सब, एहि फॉर्मूलापर जखन हुनका देखै छियनि तऽ कतेक सन्तुष्टि भेटैए? लगैए जे ओ विरोधके लेल विरोधमे छथिन या जे लेखकके जे जिम्मेदारी हेबाक चाही से पूरा कऽ रहल छथिन? अहाँके उम्रके हमरा पीढ़ीके लोकसभ जे छथि। सब नहि छथि तेहन, लेकिन किछु किछु छथि, किछु किछु छथि तेहन जे जिनकामे ई देखै छियनि जे केवल विरोधके नामपर विरोध केलहुँ, या किछु एहनो छथि जे बस समर्थन करबाक अछि तऽ समर्थन करब, चाहे ओ काज नीक छै या खराब छै ताहिसँ नहि मतलब। अमित जी, अहाँ गीतकार छी, अहाँके पोथी प्रकाशित अइ, गीत संग्रह, बहुत रास एल्बममे अहाँके गीत अइ, लेकिन जखन अपना तुरिके अहाँ गीतकार सबके देखै छियनि वा अपना तुरिके जे लेखक सबके देखै छियनि जे गीत लिख रहल छथि स्पेशली, मोनमे केहन विचार अबैए? अपना पीढ़ीसँ कतेक सन्तुष्ट होइ छी, कतेक असन्तुष्ट होइ छी, से हमरा कही। लेकिन ताहिसँ पहिले हम ई पूछऽ चाहब जे अहाँके प्रिय गीतकार के छथि मैथिलीमे? हमर प्रिय गीतकार आदरणीय श्री सियाराम झा सरस छथि। हुनकर बहुत रास रचना एहन छनि जे समाजके हितमे छनि आओर मनलग्गू सेहो छनि, जे लोक ओकरा चावसँ सुनबो करए आ ओहिसँ किछु सिखबो करए। रहल बात हमर पीढ़ीके गीतकार सब, तऽ प्रायः सब गीतकार सन्तोषप्रद काज कऽ रहल छथि। किछु 19, किछु 20, ई तऽ हर समयमे होइत रहलैए। ओ निर्णय केनाइ समाजक काज होइ छै, श्रोताके काज होइ छै। अहाँके पीढ़ीमे बहुत रास गीतकार छथि जे एखनो बिसहरि गीत लिख रहल छथि, नचारी लिख रहल छथि, गंगा वन्दना लिख रहल छथि, स्तुति लिख रहल छथि। ई कतेक उचित लगैए 2022मे? ओ लिखै छथि, कोनो गलत बात नहि छै, लिखै छथि नीक नीक गप, ओहिमे किछु नव होइ। नव मने जे एखुनका परिस्थितिके हिसाब समकालीनता बोध। हँ, समकालीनता होइ से होइ। हम पहिनहियो कहलहुँ जे परम्पराके सेहो छोड़बाक नहि छै आ नव चीज सेहो आबै ओहिमे। तऽ लगैए एखनके जे गीतकार सब छथिन से ई काज कऽ रहल छथि? किछु किछु कऽ रहल छथि। मने मोटा मोटी स्थिति अहाँके नीक लागैए? हँ, कहि सकै छी। अमित पाठक से एखन गपशप होइ छलै, हिनकासँ आओर गपशप करब एहि छोट सन ब्रेकके बाद। ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है। ई मिथिला चैप्टर चैनल है। एखन गप कर रहल छी मैथिली गीत पर, संगमे छथि अमित पाठक जी। अमित जी, एखन जे मैथिली साहित्यमे गीतके स्थिति छै, जकरा किछो नहि फुरायल ओ गीतमे आबि गेल, ओकर 2टा एल्बमो आबि जाइ छै, ओ 10 ठाम छपियो जाइए। आब तऽ छपैके कोन बात, आब तऽ फेसबुकके जमाना छै, फेसबुकपर धऽ दै छै तऽ पब्लिश भऽ जाइ छथि, ओहिपर 50 गोटे बहुत नीक खूब सुन्दर लिखियो दै छथिन। एखन जे ई सिनेरियो बनलैए मैथिली गीतके, से केहन लगैए अहाँके? एहिपर की विचार रखै छी अपन? ई गीतके लेल जे छै से किछु बाजारसँ प्रभावित सेहो छै ई, जे एखन बाजारके देख कऽ बहुत लोक एहि फील्डमे उतरला हँ जे गीत लिखब नाम हैत, ताहि लऽ कऽ। आओर बाजारके जेहन ढर्रा छै ओहि हिसाबसँ गीत लिखब से चलि रहल छै, बेसी बेसी इएह चलै छै, से नहि हेबाक चाही। ताहिमे अश्लील गीत सबके सेहो प्रयोग भऽ रहल छै, बहुत जगहसँ ओकर निन्दा सेहो होइ छै, लेकिन तकर प्रभाव नहि देख रहल छै पड़ैत। एते दिन साहित्यमे अनुवाद होइ छलै कथाके, कविताके या कोनो लेखके, एकर सबके अनुवाद होइ छै। हेवनमे मैथिलियोमे देख रहल छियै जे गीतके अनुवाद होइ छै, आन भाषाके गीतके अनुवाद कऽ लै छै मैथिलीमे, ओकरा मैथिलीमे पेश कऽ देल जाइ छै। एकरा केना देखै छियै? एहिसँ बढ़िआँ तहन भोजपुरी लिखू, मने ओकर मूले भाषामे लिखू, तहन ओकर मूले भाषामे लिखू। जँ अनुवादे करबाक अछि तऽ कथी लए करब, लोक ओहो बुझि लै छै, वएह भाषामे लिखल जाय। मैथिली सङ्गीत पर एकटा मने आवश्यको कहि सकै छी, अनावश्यक सेहो कहि सकै छी, एकटा जबरदस्तीके ई आरोप छै वा ई सत्यो भऽ सकै छै, से अहाँ एहिपर कहब जे पैरोडी गीत बेसी मैथिलीमे बनै छै, पैरोडी गीत लिखल जाइए, गायल जाइए। पैरोडी गीत सङ्गीतके केना देखै छी? पैरोडी गीत चलि रहल छै मैथिलीमे, लेकिन हम एकरा ई कहि सकै छी जे जँ अहाँ ओहि धुनपर लिख रहल छी तऽ ओहि धुनके अनुकूल अहाँके शब्द हेबाक चाही, तऽ ओ नीक लगै छै। जेनाकि मधुप जी, जेना मधुप जी लिखने रहथिन तऽ हुनकर गीत सब जे कोनो पैरोडी होइ तऽ ओहि धुनके हिसाबसँ शब्दके संचयन रहै जे लोकके नीक लागै। एखन पैरोडियोके नाम पर पैरोडी नहि रहै छै, जे मन से जे मन से। धीरेन्द्र प्रेमर्षि एक बेर कहने रहथिन जे मैथिलीके सङ्गीतके मधुप जी जे पैरोडी लिखलखिन ताहिसँ बहुत हानि भेलै, की विचार रखै छी? ई तऽ हम ओहिपर नहि किछु कहि सकै छी, ओहो किछु सोचिके कहने हेथिन। आओर एक तरफ जँ सङ्गीतके क्षेत्रमे हानि भेलै तऽ लोकके ठोरपर मैथिली सेहो एलै, तऽ तैँ ई दुनू तरहक बात भऽ जाइ छै। एक दिस ओ नीक काज सेहो केलखिन, एक दिस लोकके खराब सेहो लगलै। चल घुरना लौ उपछब खत्ता एकटा अहाँके एहन गीत रहै जे सामाजिक सरोकारसँ जुड़ल गीत रहै। एहन गीत जोड़ा नहि लागल, एहन गीत 10टा नहि आयल सामाजिक सरोकारसँ सम्बन्धित, एकर की कारण रहल? बादमे अहाँ नचारी लिखऽ लगलियै, बादमे अहाँ आन आन चीज लिखऽ लगलियै, ई धार अहाँसँ मकमका गेल, से किया? नहि, रे घुरना एलै ओकर बादो बहुत रास एलै। बात छै जे लिखब आ लेखनके प्रदर्शित करब, ई दूगो चीजमे अन्तर छै। तऽ किछु लिखल छै जे सभक सोझाँ नहि एलै, समय एतै कहियो एबे करतै। प्रदर्शनके गप केलियै, अहाँके लेखक अगर लिख कऽ अपना घरमे राखि रहल छै तऽ एहिसँ समाजके कोन उपकार भऽ रहल छै? नहि, समाजके उपकार तऽ ओहिसँ नहिए भऽ रहल छै, लेकिन किछु लेखकके सेहो बाध्यता होइ छै, तऽ ओहि बाध्यताके नजरि राखैत जहिया समय एतै तऽ सब बाहर सेहो एतै। अहाँके एकटा किताब आयल, ओकरा युवा पुरस्कार भेट गेलै, ओकरा 3-4 वर्ष भऽ गेलै, तकर बाद फेर कोनो किताब अहाँके नहि आयल, फेर किया? वएह बात, लेखकके किछु बाध्यता होइ छै, ओ समय एतै फेर एतै, किताबो एतै। अहाँ मैथिलीमे एकटा परम्परा रहलैए जे, परम्परा नहि कही एकरा, ई गलत शब्द भऽ गेल, क्षमा करी, मैथिलीमे एकटा एहन स्टाइल रहलैए एक्चुअली जाहिमे एकेटा लेखक बहुत रास विधामे लिख रहल छै, जे गीतकार छै सएह कथो लिख रहल छै, कवितो लिख रहल छै, अहाँ कम्प्लीट गीते लिख रहल छी, कम्प्लीट गीत अहाँ गीतकार लिखै छी। कहियो इच्छा होइए आन आन चीजमे लिखै, कविता लिखैके या कथा लिखैके, ई सबके? नहि, जाहि क्षेत्रमे हम कम्फर्टेबल फील करी ओहि क्षेत्रमे काज करी, हमरा बाँकीमे ओतेक अनुकूल नहि लगैए अपना आपके, तऽ तैँ हम केवल गीतटा लिखै छी। गीतके सङ्गे एकटा आओर वर्ड अबै छै, शब्द अबै छै, गजल। गजल बहुत विवादके केन्द्रमे रहै छै मैथिलीमे, मैथिलीके गजल पर की विचार रखै छी? गजलके तऽ हमरा ज्ञान नहि अछि, लेकिन एम्हर देखै छियै सोशले मीडिया पर देखै छियै विवाद बहुत ठाढ़ होइत रहै छै, लेकिन हमरा जते अपना लगैए जे भावके प्रधानता देल जेबाक चाही, जे बात जे कहल गेलै ओ बात सक्कत होइ, बात लोक लग पहुँचै, से हेबाक चाही। बाँकी व्याकरण ओकर ओ तऽ बहुत गूढ़ विषय छै, ओहिपर हम नहि किछु कहि सकै छी। अमित जी, बहुत बहुत धन्यवाद, अहाँ अपन समय देलहुँ ताहिके लेल। मिथिला चैप्टरके पूरा टीमके तरफसँ अहाँके बहुत बहुत धन्यवाद। अहूँ सबके बहुत बहुत धन्यवाद, पूरा समस्त टीमके। दर्शक लोकनि, अपने लोकनि एखन देख रहल छलहुँ हँ विशेष गपशप। आइ गपशप केलहुँ हमसभ अमित पाठक सङ्गे। अमित पाठक मैथिलीके गीतकार छथि, हिनकर एकटा पोथी राग उपराग प्रकाशित छनि, जकरा युवा पुरस्कार साहित्य अकादमी भेटल छै। एकर बादो अमित जी गीतमे लगातार सक्रिय छथि। अपने लोकनिके एपिसोड केहन लागल से वीडियोके नीचाँ कमेंट लिख कऽ हमरा सबके जनतब दी। एहि वीडियोके शेयर करी, एहि चैनलके सब्सक्राइब करी।